जेतै चौक पर कक्का कहतै एलै छोकरी। ये भौजी। आँय? ये ये भौजी। जमा कहाँ जे। जाइ छियै ये? हम हाँ। जा रहल छी नैहरा। नहि ला जाइ छियै? हाँ। ये गाँव में की भेलै होइ छै पता चलल हन? पता चलल हन। हे, हम अब अहाँ के बात में नहीं रहे वाली छी। अहाँ एक नंबर के छिनरा खेल रहा छी, हरदम हम ठकैत रहै छी। हम नहीं अहाँ के बात में एबै। अहाँ के तोरी बात में बहिनी आबि कऽ हमेशा हम मारि खाइ छी बनसिया से। है हम खेला छिना छियै। और ये छी नहि। बाजब अहाँ। हाँ, आ ये कोनो बात जे अहाँके कहै छी अहेँके भलाइके लिए नहि कहै छियै। हाँ। अच्छा। ओने तो अहाँ घर से बाहर नहीं निकले छे, आ बाहर के की सूचना लय छै, की खबर लय छै, की महल लय छै, सबटा बात हम बतबै छी कि नहीं? आब हमरा अखन सूचना नहीं चाहिए, किया कि हम जा रहल छी नहीं हर तै ये दुआरे। भौजी, आँय? सुनिए ना, एगो बात बुझलिए हन गांव में की भेलै? कथी भेलै यौ? ये रामलोचन काका नहीं है? हाँ। दूगो बकली खरीद के आनलकै। हाँ। बुझलिए, बान्हि के रखलकै बाथना पर। हाँ। आ 6 बकली गोठ में बदलि गेलै। My गे my, बकरी गोट में बदल गेलै? हाँ। वाह वाह, ई तो बहुत बड़का बात छै। अगर गोट में बदल गेल तऽ कोई एकरा दालि समझ के तरह के खा के खा जेतै। उएह ने बात छै। आ ओतबे ने, तऽ? अहाँके पता यऽ ओकर बेचना काका के? हाँ। लाइट में बैठा खुल के भागि गेलै बुझलिए, आ भोल में पकड़ेलै भैंसी। रात में भगले बेफालो? हाँ। आ भोर में पकड़ले भैंसी? हाँ। बेफालो भगले, भैंसी पकड़ले। अजीब अजीब घटना गाँव में भऽ रहल छै। यहाँ गाँव में एहन एहन घटना होइ छै। या बौआ, हमरा एहि घटना से मतलब नहीं है। होय तऽ जते हो गए होय के है के आग लगो बजर खसो गाँव में, हमरा नहीं मतलब, हम नहीं हट जा रहल छी। आ सुनियो ना, सुनियो ना, अखन कहाँ बात खत्म भेलै? तऽ? ई गलखोदा काका के गे कौ में बदलि गेलै। कौ में? तब देखने छली दूगो कौआ के हम उड़ैत की। कौआ नहीं है, काव काव। काव? हाँ। हाँ ये बौआ, बड़ी दुर्भाग्य के बात छै कि घर में गांव में कते घटना होइ छै यार। इहे न, आ एगो तो बहुत दुख के बात ई है। कथी है? की बताबू, हमरा तो नहीं कहे के चाहिए छै बात। अरे बौआ कहू ना, ते बात कहबे कली, ई बात किया नहीं कहबे? अहाँ कहू ना या। नहीं, अहाँ के मुँह कान देखै छी तऽ हमरा माया लागैया। माया? बड्डे। हम अनाथ थोड़े छै, हम अनाथ थोड़े छियै जे माया अहाँके लगे है। हमरा अनाथ सायो नहि। यऽ, मायो यऽ, बाबुओ यऽ, भाइयो यऽ, सब कोइ यऽ। भौजी, आँय? अनाथ के बात नहीं छै। तऽ? अले जे छै पर अहाँ एते छौक छिंगाल कऽ लै छियै, कहै नहि छै कलब केकला ले छौक छिंगाल भता ले जब लहबे नहि कली। लहबे नहि कली? हाँ। केहन बात अहाँ करै छी? हमर सैह केहन रहत? हमर सैह तऽ घरे पर रहै, कहियो नहि बाहर भीतर जाइ। अरे दुनू किलनी अहाँके छा के फेल ये। हमर सैह के दुनू किडनी फेल छै? हाँ, आ ओतबे नहि, हे जब छा के किलनिए फेल है आँय तब बुझियो छा टिकत। सही बात कहै छियै, अगर दुनू किडनी फेल है तऽ कहियो भी टपकि सकै है। बाबा बा, गे देख बा। तें कहै छी, कहने छै भरल जुआनी केकरा पर बितेबै आँय, उएह लए कहै छी अहाँ दोसर छा खोजि लिअ। दोसर छा खोजि लिअ? हाँ। ओ एक दिन हमर से कहने रहै कि ई बजर खसुआ अनजनुआ के जलमल सब मुगी के सिखा पढ़ा के भगा दे है, ओकर घर तोड़ दे है, ओकर सैररवा जेका बौआइत रहै है के। एकर मतलब हमरो हमर सै के बारे में पढ़ा रहल हन, झूठ बजे है। अगर हमर से मर जीते हम केकरा सहारे रहबै? के हमरा से बियाह करतै बौआ? उहे ने कहलू दोसर छा खोजि लिअ। तऽ के हमरा से बियाह करतै? छै बात, छै ई बात। अहाँ तऽ बियाहल छियै, आ बियाहल छै तऽ कोइ दोसर मलदबा बियाह नहि कऽ सकैया। हाँ। भौजी एगो छला दू अहाँके। कथी? आँय देखियौ, हमर बाबू बियाह लगेलकै हन हमरा। अच्छा। तऽ हम बाबूके कहने छलियै हम गल छै बियाह करबौ। हाँ। लेकिन छौलीके फोटो देखा रहल छै बुझलियै, गर्ल्स नहीं देखा रहल छै। अहाँ गर्ल्स से बियाह करबै? हाँ। अहाँ के बाबू छोरी के फोटो देखा रहल हँ? हाँ। तऽ अहाँ के छोरी पसंद नहीं? नहीं, एको रत्ती नहीं पसंद। अच्छा। हमरा तऽ गर्ल्स पसंद है ना। तऽ आब की करबै तो? तऽ हम तऽ कहलहुँ कि अगर नहीं गर्ल्स मिलतै तऽ अहाँ हमरा ओ नहीं तो पसंद छी, अहाँ हमरा से बियाह करबै। ओ यानी कि हम अहाँ के पसंद छी आ हम अहाँ से बियाह करब। हाँ। अच्छा के माय चलू के ने तऽ, हमरा से बता। बियाह कऽ लेब। बियाह करब। हाँ। सब चल रहा छिले रहा कहीं के आ तब बदल खस वाटा की बा अंदर ना कर जलमल कहीं के जर खसो खाली उल्टा सीधा हमरा पढ़बैत रहैया। हम मूर्ख रे पोता अनजनुआ के जलमल हैं जे हमरा तऽ पढ़बै छिया। हमर सिया एक एकटा बात कऽ कऽ सिखाबैया हमरा, हमरा बुझाबै है कि कोनो बात नहि बुझाबै है। हमरा सिया के कहना किडनी फेल छै, तोहर दुनू किडनी फेल भऽ जाओ, हार्ट फेल भऽ जाओ, बीमारी धऽ लो, दमा धऽ लो, हमरा कोन मतलब। टटीबा अहीं के नहीं तऽ।